हमर भाय बहिन, एहि बातक ऊपर अहाँ दृष्टि राखियौक कि प्रभु अहाँक दिस ताकैत रहैत छथि। यीशु मसीह के छोड़ि कऽ आर दोसर केओ अहाँक स्वर्गक दिस नहि लऽ जा सकैत छथि, एहि बातक अहाँ ध्यान राखियौक। तहन हमरा लोकनि जे आजुक दिन अध्ययन आरम्भ कऽ रहल छी ओ अछि लूकाक रचल सुसमाचार तकर तेसर अध्याय। एहि बातक ऊपर अहाँ ध्यान दियौ कि प्रभु अहाँसँ कतेक प्रेम राखैत छथिन। तहन हमर विश्वास अछि कि अहाँ खोलि लेने होबै सुसमाचारक ओहि अध्यायके जकर अध्ययन हमरा लोकनि आजुक दिन कऽ रहल छी। डॉक्टर लूक एहि बातक बड स्पष्ट रूपेँ बता रहल छथि कि कोनाक मनुख जाति सर्वकालिक बनि कऽ परमेश्वरक सेवा कऽ सकैत छथि। यहुन्ना एहि बातक शिक्षा दैत रहथि कि हँ हमरा लग आउ, हम अहाँके जलसँ बपतिस्मा देब जे पिता परमेश्वरक राजमे अहाँके लऽ जायत। मुदा एहि तरह हमरा लोकनि देख रहल छी कि प्रभु यीशु मसीहक आगमनसँ पहिनहिए यहुन्ना हुनका लेल बाट तैयार कऽ रहल छथि। एहि बातक घोषणा पवित्र पोथीमे प्रभु यीशु मसीहक जन्म भेलासँ हजारों बरख पहिनहिए भऽ चुकल रहैत। आउ अब हमरा लोकनि लूकाक रचल सुसमाचार तकर तेसर अध्याय के एक पद के देखबिक। कैसर सम्राटक जे तिबुरियुसक राजाक 15म बरखमे पिंतियुस पिलातुस यहूदा प्रदेशक राजपाल छलाह, गलील प्रदेशमे राजा हेरोदेस चौथाइक राजाक छलाह, ओहिठाम ओतरिया और तखोनितसमे हुनक भाय फिलिपुलुस राजा छलाह, तहन ओहि कालमे जे हमरा लोकनि देखैत छी चौथाई राजा ओतेक ओ रहथि। ओहि कालमे हन्ना आ कैफा याचक छलाह। यहुन्ना यरदन नदीक पासमे आबि कऽ बजनाइ आरम्भ कयलथि आ पापक क्षमाक लेल बपतिस्माक प्रचार करनाइ सेहो आरम्भ कयलथि, जेना भविष्यवक्ता यशायाहक पोथीमे लिखल छैक, निर्जन प्रदेशमे केओ शोर पाड़ि रहल अछि, प्रभुक बाट तैयार करू, हुनका लेल बाट सोझ करू। हमर भाय बहिन, यहुन्नाक काज एहिठाम आरम्भ भऽ गेल अछि। हमरा लोकनि देखैत छी कि यहुन्ना यरदन नदीमे बपतिस्मा दऽ रहल छथि। जे केओ प्रभुक नामसँ हुनका लग आबैत छनि हुनका ओ बपतिस्मा दऽ रहल छथि। प्रत्येक घाटीके भरि देवल जायत और हरेक पहाड़ और टीलाके भरि देवल जेतैक आ जे टेढ़ अछि तकरा सोझ और बाटक चौरस कयल जेतैक। प्रत्येक प्राणी परमेश्वरक उद्धारक देखताह। जँ हमरा लोकनि एहि आखिरी पदक देखी तऽ एहिठाम लिखल गेल छै कि प्रत्येक प्राणी परमेश्वरक उद्धारक देखताह। एहिठाम प्रभु यीशु मसीहक आगमनक दिस संकेत अछि। अर्थात एहि पद पढ़लाक बाद हमरा लोकनि बुझि रहल छी कि बा बुझि सकैत छी कि प्रभु यीशु मसीह अब अबैया छथि। एहि बातक घोषणा एहिठाम यहुना करैत छथि कि अब हुनक समय पूरा भेलनि। सब प्राणी अपन आँखिसँ परमेश्वरक उद्धारक देखत, अर्थात प्रभु यीशु मसीह अब आबि रहल छथिन। यहुन्नासँ बपतिस्मा लेबाक हेतु आबैत रहथि। ओ हुनकासँ कहैत रहथि, हे साँपक बच्चा, अहाँक सावधान कयने छी, एहिक बादो अहाँ एहि तरहक गलती किएक कऽ रहल छी वा क्रोधसँ अहाँ किएक भरल छी? अर्थात भीड़क भीड़ परमेश्वरक महिमाक लेल अहाँसँ बपतिस्मा लेबाक लेल ओहिठाम आबैत रहथि। एहि बातक घोषणा एहिठाम भऽ रहल अछि कि प्रभु यीशु मसीह कोना कऽ एहि संसारमे आबि कऽ मनुख जातिक लेल उद्धारक बाटक सोझ कऽ देलखिन, ताहि बातक हमरा लोकनि बुझि सकैत छी। तहन मानवीय वेदनाक संचार एहिठाम भऽ रहल अछि, अर्थात प्रभुक दास यहुन्नाक अंतिम दिन नीक नहि बितलनि, एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। हेरोदेस हुनका जेहलमे बन्द कऽ देलखिन। जहन यहुन्ना चौथाई देशक राजाक अपन भायक पत्नीक संग कुकर्म कयने रहथि, एहि बातक घोषणा कऽ देलखिन, तहन हुनका ओहि देशक राजा हुनका जेहलमे बन्द कऽ देलखिन। हमर भाय बहिन, भऽ सकैछ ई काज अहूँक जिनगीमे भेल होइत, मुदा ई बात सत्यक अछि कि हमरा लोकनि परमेश्वरक महिमाके कहियो छोट बना कऽ नहि देखी। जँ हमरा लोकनि परमेश्वरक वचनक छोट बना कऽ देखब, हुनक महिमाक अधलाह बुझब, तहन हमरा लोकनि परेशानीमे पड़ि जायब। मुदा हेरोदेस तऽ ओहि सभसँ बढ़ि कऽ कुकर्म कयलथि। यूहन्ना पढ़ि कऽ जेहलमे बन्द कय गेल गेलाह, अर्थात हुनका पकड़ि कऽ लोक जेहलमे बन्द कऽ देलखिन। अर्थात यूहन्ना जहन हुनक दोखक बता देलखिन तहन ओ नाराज भऽ गेलाह आओर यूहन्नाक जेहलमे भेट गेलनि। आब हमरा सब एहि अध्यायक सबसँ महत्वपूर्ण भागमे आबि गेल छी, ओ थिक यूहन्नाक हाथे प्रभु यीशु मसीहक बपतिस्मा। की प्रभु यीशु मसीहक आबयसँ पहिनहिए यूहन्नाक एहि संसारमे पिता परमेश्वर पठा देलखिन, जाहिसँ प्रभु यीशु मसीह हुनका हाथसँ बपतिस्मा लऽ कऽ पिताक ओहि काजक परिपूर्णता करैक जे काज धार्मिकताक अछि। तैँ प्रभु यूहन्नाके एहि संसारमे प्रभु यीशु मसीहसँ पहिनहिए पठा देलखिन। हमर भाय बहिन, हमर जिनगीमे जतेक काज भऽ रहल अछि, हमरा जिनगीके जतेक काज अछि, ओहि सभटा काजक विषयमे प्रभु परमेश्वर बुझैत छथि। यीशु बपतिस्मा लेबाक लेल अब यूहन्नाक दिस आबि रहल छथिन। जहन सब केओ बपतिस्मा लऽ लेलनि तहन यीशु बपतिस्मा लेलखिन। जहन यीशु प्रार्थना करैत रहथि तहन स्वर्ग खुलि गेलैक। पवित्र आत्मा दैहिक रूप में कबूतरक तरह यीशुक ऊपर उतरलैक आर ई आकाशवाणी भेलैक, अहाँ हमर प्रिय पुत्र थिकहुँ, हम अहाँ से प्रसन्न छी। देखियौ, एहिठाम हमरा लोकनि ओहि महान भागक देख रहल छी जाहिठाम प्रभु यीशु मसीह स्वयं नम्र आ दीन बनि कऽ यूहन्नासँ बपतिस्मा लेलथि, अर्थात जे आज्ञा धार्मिकताक रहैक तकरा ओ पूरा करलखिन। देखियौ, जहन परमेश्वर एहि संसारमे मनुख बनि कऽ आबि गेलखिन तहन ओ मनुखत्वक जतेक आज्ञा पिता परमेश्वर देने छलखिन ओहि सभटा आज्ञाक ओ पूरा करैत छथि। डॉक्टर लूक प्रभु यीशुक वंशावलीके एहि द्वारा लिख रहल छथि जाहिसँ इतिहासक पन्ना खाली नहि रहैक। हमर भाय बहिन, इतिहासक पन्ना खाली राखैके इच्छा प्रभुक नहि छनि। एहि अध्यायमे पहिल बेर स्वयं परम पिता परमेश्वर एहि वाणीके बतायल गेल छैक जे ई हमर पुत्र छथि। एहिठाम देखियौ, डॉक्टर लूक एहि बातक बता रहल छथि कि एहि बातक भविष्यवाणी भेलैक, एहि बातक आकाशवाणी भेलैक। स्वयं पिता परमेश्वर शोर पारि कऽ कहलनि कि हमर पवित्र पुत छथि, हम हिनकासँ बड्ड प्रसन्न छी। अर्थात स्वयं पिता एहि बातक स्वीकार करैत छथि जे प्रभु यीशु मसीह हमर पूत छथि। एहि बातक एहिठाम बतायल गेल छैक। हमर भाय बहिन, यीशुक वंशावलीक विषयमे सेहो डॉक्टर लूक एहिठाम लिखैत छथि, जहन यीशु स्वयं उपदेश दिअ लागलखिन ताहि कालमे ओ 30 बरख कक रहथि, जेना सब जानैत छी यूसुफक पुत रहथि। एहिठाम बतायल गेल छैक ओ मत्ती आके, ओ शनीके, ओ मोसेबाके और यहूदाके और यहुन्नाके, रेसावके और जरीबाके, अर्थात सलीतिनियके आ नेरीके, आ तकरा बादमे मलाकीके और यद्दाके। एहिठाम एहि तरहसँ हुनक ओ वंशावलीके बता रहल छनि। तकरा बादमे ओ बताबैत छथि कि ओ यूसुफक संग एहि संसारमे रहला, अर्थात हुनका सांसारिक पिताक रूपमे स्वीकार कयलथि। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे वंशावलीक दिस डॉक्टर लूक इशारा करैत छथि ओ वंशावली ओतऽ नहि, मुदा ओ सब यहूदाक वंशक दिस नहि, मुदा ओ सब कतऽ लऽ जा रहल अछि? दाऊदक वंशक दिस लऽ जा रहल अछि। तैं पवित्र शास्त्रक ई बात एहिठाम पूर्ण होइत अछि कि प्रभु यीशु मसीह के छथि तऽ ओ या ओतऽ के नहि, यहूदा के नहि, मुदा ओ कतऽ के छथि? तऽ ओ दाऊदक वंशक छथि। एहि बातक एहिठाम पूर्णता भऽ रहल अछि, बा एना कहियौ कि एहि बातक एहिठाम पूर्ति भऽ रहल अछि। ओ ईसै के, आबेदा के और बोआजा के आ सलोमना के आ नसोह के सेहो बतायल गेल छनि। मुदा परमेश्वरक एकटा महान योजनाक तहत प्रभु यीशु मसीह के संसार में पठाओल गेल रहनि। तहन हुनक जन्मसँ, प्रभु यीशु मसीहक जन्मसँ सम्पूर्ण सृष्टिके एकटा महान योजना पूर्ण भेलैक जे प्रभु बहुत दिनसँ, अर्थात पिता परमेश्वर बहुत दिनसँ चाहैत रहथि। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ नीकसँ सीख सकैत छी। ओ यसू लेहके, ओ होनाके, ओ यरदेनाके आओर एहि तरहसँ ओ सबके एक एक कऽ कऽ प्रयुक्त भऽ रहल छथि। प्रभुक महिमामे अहाँ प्रकट होइत अछि। प्रभु यीशु मसीहक वंशावलीक डॉक्टर लूक बड नीक ढंगसँ प्रयुक्त कयने रहथि वा कयने छथि, जे अहाँ कहियौ, जेना अहाँ बुझियौ। अर्थात डॉक्टर लूक एहि बातके प्रयुक्तिकरण कयलथि जे ऐतिहासिक रहैक, जे वैज्ञानिक रहैक आ जे सर्वमान्य रहैक आ जाहि बातक ऊपर सब केओ विश्वास कऽ सकैत रहैक। जे केओ धर्मी विचारके नहि रहथि ओहि कालमे सेहो लूकाक रचल सुसमाचारक ऊपर विचार कयलथि आ तहन प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास सेहो कयलथि। बहुत केओ जे ग्रीक भाषा बाजैत रहथिन ओहिमे सँ बहुत केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयलथि। कारणे हुनका विश्वास भऽ गेलनि कि जे परम दयालुताके प्रभु छथि हुनका ऊपर हमर ज्ञानके अभिष्टि भऽ रहल अछि, तहन प्रभुसँ हमरा लोकनि एहि बातक सीख सकैत छी। तहन प्रभुक महिमा अहाँक जिनगीमे प्रकट भऽ रहल अछि। हमर भाय बहिन, की अहाँ एहि बातक ऊपर विश्वास राखैत छी? की अहाँक विश्वास अछि कि प्रभु अहाँक उद्धारकर्ता छथि? की अहाँ आब एहि बातक माननाइ आरम्भ कऽ देबैक कि यीशु मसीहक आगमन कोनो अनेरे नहि भेल रहनि, मुदा ओ सम्पूर्ण मनुख जातिक लेल एहि संसारमे आयल छलाह? एहि बातक चर्चा की अहाँ अपन दोस्तसँ, अपन समाजसँ, अपन गामसँ, अपन भायसँ, अपन बन्धुसँ करब? हम सोचै छी, विश्वास करैत छी जे अहाँ जरूर करब, किएक तऽ अहाँक फायदा भेल होइत। पवित्र पोथीमे बतायल गेल छैक, दाऊद बड नीकसँ कहैत छथि कि जँ अहाँ प्रभुक संगे छी तऽ परख कऽ देखियौ कि यहोवा कतेक नीक छथि। एहि बातक दाऊद अपन भजनमे कहैत छथि कि हम अहाँसँ बाजि रहल छी जे परख कऽ देखियौक कि यहोवा कतेक नीक छथि। हमर भाय बहिन, प्रभुक परखैक जरूरत नहि अछि, मुदा प्रभुक जानैक जरूरत अछि। जँ अहाँ प्रभुके जानि गेलहुँ हेँ तऽ हम कहब आब प्रभुक संगे अहाँ छी, आ जँ हुनका अहाँ नहि जानलहुँ हेँ तब हम कहब कि आब अहाँ प्रभुक संगे नहि छी। प्रभुक महिमा अहाँक जिनगीक लेल भऽ रहल अछि कि नहि, एहि बातक ऊपर अहाँ विचार करियौक। तहन एकटा जे परम सत्यक बात हमरा एहिठाम देख रहल छी, यूहन्ना बपतिस्मा दाता प्रभु यीशु मसीहक आगमनक बाद हुनका लेल बाट तैयार कऽ रहल छथि आ जतेक बाट टेढ़ रहैक तकरा ओ सोझ कऽ रहल छथिन आ जतेक गड़ाह गहीर रहैक तकरा ओ भरि रहल छथिन, जतेक बात उलझल रहैक तकरा ओ सुलझा रहल छथिन। तैँ ओ खूब जोर दऽ कऽ घोषणा कऽ रहल छथि कि जे केओ प्रभुक चरणमे आबयके इच्छा राखैत छी तऽ अपन मनके फिराउ आ आबि कऽ बपतिस्मा लिअ, जाहिसँ अहाँ प्रभुक राज्यमे प्रवेश पायब। हमर भाय बहिन, प्रभुक दयालुता एहि बातसँ प्रकट भऽ रहल अछि। तहन महिमाक पिता एहि बातक लेल अहाँक प्रगटीकरण करता। अहाँक विश्वासक ऊपर प्रभुमे बलिदान अहाँ कऽ सकैत छी, अर्थात अपन देहीक अहाँ प्रभु यीशु मसीहक चरणमे आनि सकैत छी। दैहिक बलिदानक अर्थ इएह भेल, ई नहि कि अहाँ जा कतहु अपन प्राण दऽ दियौक, से मतलब नहि भेल। कहियो कहियो लोक पवित्र वचनक अर्थ अलग जकाँ लगा दैत छथिन। एहिठाम भेल सम्पूर्ण रूपेँ जँ अहाँ अपन जिनगीके प्रभुक चरणमे दऽ देबैक, तेकर मतलब इएह भेल कि प्रभुक लेल अहाँ अपन जिनगीक बलिदान दऽ देलियनि। तहन हमर भाय बहिन, हमरा एहि बातक बड हर्ष अछि, बड खुशी अछि, बड आनन्द अछि कि अहाँ सब परमेश्वरक वचनके क्रमबद्ध अध्ययन करैमे हमरा सहायता कऽ रहल छी। पाती लिख लिख कऽ हमर हौसलाके सेहो बढ़ा रहल छी। मुदा अहूँके ज्ञान बढ़ि रहल अछि। हम प्रार्थना कऽ कऽ परमेश्वरक वचनके सीख कऽ अहाँक सन्मुखमे आनि कऽ राखि रहल छी। एहि सबटा बात प्रभुक दृष्टिमे सफल भऽ रहल अछि। तहन यूहन्ना जोर दऽ कऽ कहलनि कि जे केओ अपन मनक नहि फिरायत ओ परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि करत। तकरा बाद हमरा लोकनि एहि अध्यायक महान बातक देखलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह स्वयं आबि कऽ बपतिस्मा लैत छथि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह स्वयं नम्र भऽ कऽ जे पिताके पूत रहथि, अर्थात परमेश्वरक पूत छलाह, ओ स्वयं विनम्र भऽ कऽ यूहन्नासँ बपतिस्मा लैत छथि आ धार्मिकताक पूरा करैत छथिन। किएक तऽ सांसारिक धार्मिकताके पूरा करनाइ प्रभुके काज अछि, तहिना हमरो सब परमेश्वरक धार्मिकताके अपना जिंदगीमे पूर्णता प्राप्त कऽ सकैत छी वा पूर्णता दऽ सकैत छी। तहन आजुक अध्ययनक जे विश्वास भेल वा इएह भेल कि जेना प्रभु नम्र छलाह, जेना यूहन्नाक ओ पठाक हुनको नम्र बना देलखिन, एहि तरह हमरो लोकनि अपन गामक लेल एकटा नमूनाक मनुख बनि सकैत छी। लोग अहाँके देख कऽ बता सकैत छथि कि अहाँ प्रभुक लोग छी। प्रभु यीशु मसीहके जहियासँ अहाँ माननाइ आरम्भ कऽ देने छियै, जतेक गलत आदत छल ओहि सबटाके अहाँ बिसारि देने छी, छोड़ि देने छी। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ। प्रभुक महिमा अहाँक जिंदगीमे पूर्ण होइत। एहि बातक हम आश्वासन आ विश्वास खूब प्रभु यीशु मसीहमे घमंडक साथ दऽ रहल छी। देखियौ, एहिठाम पवित्र पोथीमे बतायल गेल छै कि प्रभु यीशु मसीहमे अहाँ सबटा बातक ऊपर विश्वास कऽ सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, की अहाँ प्रभुमे सबटा बातक नहि जानैत छी? तहन परमेश्वरक महिमा जँ अहाँक जिंदगीमे पूर्ण भऽ रहल अछि तऽ हुनक चिराग, हुनक इजोत, हुनक दियाक अपना हृदयमे जरा कऽ राखने रहू। प्रभुक महिमा अहाँक जिंदगीमे आवश्यक पूर्ण भऽ जायत। एहि तरह डॉक्टर लूक ओहि कालक एकटा महान जे साहित्यकार, इतिहासकार आ वैज्ञानिक छलाह, मुदा विशेष रूपे ओ इतिहासकारक रूपमे, वैज्ञानिकक रूपमे, चिकित्सकक रूपमे प्रचलित छथि। बेसी लोग हुनका एहि नामसँ जानैत छनि। ओहि कालक लोग एहि बातक ऊपर विश्वास कयलथि, विशेष रूपमे जे ग्रीक वासी रहथि, जे ग्रीक भाषा बजैत रहथि, एहि बातक ऊपर विश्वास कयलथि कि प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुख जातिके उद्धारकर्ता छथि। एहि बातक ऊपर अहूँ विश्वास करू, प्रभु यीशु मसीह अहूँके उद्धारकर्ता छथि, एहिमे संदेह नहि थिक। एहिके ऊपर अहाँ संदेह प्रकट नहि करब। प्रभुक महिमा अहाँक जिंदगीमे प्रकट भऽ सकैत अछि। तहन अब हम सोचै छी कि आजुक अध्ययनसँ अहाँ बहुत किछु सीखने होयब। आब अहाँसँ विदा होयके काल सेहो भऽ रहल अछि। आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक अहाँ आज्ञा दिअ। हँ, अहाँ पाती लिखनाइ नहि बिसरायब, जेना लिख रहल छी एहि तरह हमरा एहिठाम लिखैत रहू। हम विश्वास करैत छी प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। जँ प्रभुक इच्छा हैत तऽ अहाँसँ फेर दोसर दिन भेंट होयत। प्रभु यीशु मसीहक प्रेम, हुनक करुणा आ दया सदिखन अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।